मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता। दारू। नहि, महकि नहि रहल छै, ठीक छै। Alexa, time. The time is 9:17 p.m. Good भोर, प्रणाम। तऽ भोरके शुरुआत भऽ चुकल अछि। अहाँ सबके स्वागत अछि आइके ब्लॉगमे। देखियौ, आबि गेल अछि 60 ml के पैक। आ नीचा में देखियो, दुर्गा रानी सोच रहल छथिन कि की कऽ रहल छथिन पप्पा। देखियो, इनका नीचा में सुता देलखिन हँ गृह मंत्री। जहिया से ई गिरलखिन हँ बेड पर से, तहिया से इनका जखन ओ काज पर रहै छथिन तऽ इनका नीचा बेड पर सुता दै छथिन कि खेलैत रहू। जते देर नाश्ता कऽ रहल छी, ओते देर अहाँ सब दुर्गा बेटी के टाइम लैप एंजॉय करू। मार्केट एलहुँ हँ, लक्ष्मण जी के चक्कर में परेशान भऽ गेलहुँ। पहले नीरज भाई के पॉइंट पर से कहलखिन, गिफ्ट सर उठा लिअ, हम नहि लऽ के एलहुँ। हुनकर चक्कर में परेशान भऽ गेल छी। देखियौ, कते गिफ्ट लक्ष्मण जी लोड करवा के हमरा से लेलखिन हँ। तऽ लक्ष्मण जी के चक्कर में पूरा परेशान भऽ गेल छी। आ अपने देखियौ, अपने एते बस चारि टा पाँच टा आ बैसल छथिन मस्त। गर्मी के मारल छी, नहि पोट भऽ रहल छै, नहि काज भऽ रहल छै। आ गर्मी अलग छै, धूप एते तेज छै कि बता नहि सकै छै। बहुत ज्यादा ही गर्मी छै आइ। लक्ष्मण जी के कहि रहल छियनि कि एक्टिविटी लोकेशन चेंज करू, अब नहि काज चलत ऐसे। कहलक कि गर्मी हो चाहे धूप हो, काज तऽ करे पड़त। लक्ष्मण जी के साथ दोसर एक्टिविटी लोकेशन पे एलहुँ हँ, एते पर लगेलहुँ हँ, तऽ एतऽ पर लक्ष्मण जी के समय एगो कस्टमर मिल गेलखिन, तऽ जाकऽ घर पर जाकऽ एम एन पी कऽ के आबि गेल छथिन। आओर एतऽ पर देखलहुँ एगो नया चीज। नया चीज तऽ नहि, मतलब हमरा लेल नया अछि, बाँकी अहाँ सब तऽ देखने हेबै भऽ सकैए। फेर एक बार मोदी सरकार से हटि कऽ भाजपा सरकार छै, ठीक छै? ई भाजपा सरकार नहि, पहिले मोदी सरकार लिखल रहै छलै। तऽ सही बात छै, बात एतऽ एकदम करेक्ट छै कि हमसब भाजपाके चुनि रहल छी, मोदीके नहि। एतऽ लोग लोकके मोनमे एकदम अलग वाला फीलिंग छै कि नहि, मोदी छै तखने भाजपा छै। एहन नहि छै भाइ। भाजपा सरकारमे बहुत नीक नीक चेहरा छलखिन प्रधानमंत्रीके। तऽ भाजपा मोदीके नामसँ नहि छै, मोदी भाजपा सरकारके नामसँ छथिन। एक्टिविटी लोकेशन चेंज करैत करैत परेशान छी, लेकिन कोनो ओहन एक्टिविटी लोकेशन नहि मिल रहल अछि जतऽ पर कनि ढङ्गसँ एक्टिविटी भऽ पाबै। अखन एलहुँ हँ एक जगह जतऽ पर एहिसँ पहिलो एक बेर आयल छलहुँ। टेघरा गाम छी। एहिसँ पहिलो आयल छलहुँ तऽ एतऽ तासे चलि रहल छलै, आइयो एतऽ तासे चलि रहल छै। देखियौ, सामनेमे लक्ष्मण जी छथिन। एतऽ आइयो ताश चलि रहल छै, बगलमे ताश चलि रहल छै, सब ताश खेल रहल छै। एतऽ पर एकटा एम एन पी भेलैए, दोसर एम एन पी करऽमे लक्ष्मण जी लागल छथिन। एतऽ देखियौ, बगलमे ताश चलि रहल छै। एक दिन आओर आयल छलहुँ तऽ एतऽ ताशे चलि रहल छलै आ आइयो एतऽ ताशे चलि रहल छै। मतलब गामके लोक सब कतेक फ्री, फुल फ्री छथिन। खेलैत रहू धूपमे, मस्त ताशके एन्जॉय लैत रहू। हाँ, बाप रे, हमसब धूपमे तऽ घुमि घुमि कऽ थाकि गेलहुँ। अब जायब लक्ष्मण जी के ओतऽ, ओतै पर बैस कऽ नाश्ता वास्ता करब। अपन लंच लायल छी, लंच करब। लक्ष्मण जी घर पर खाना खेथिन। लक्ष्मण जी के ओतऽ हम बैस चुकल छी नाश्ता करऽके लेल। साथमे गृह मंत्री हुनका सलाद तलाद काटि कऽ देलखिन हँ। लक्ष्मण जी नहा सोना कऽ एथिन खायके लेल। तऽ लक्ष्मण जी के ओतऽसँ निकललहुँ हम खाना पीना खा पी कऽ, तऽ एनाही तऽ मतलब सिमरी मार्केटसँ जा रहल छलहुँ घरके लेल। मोन केलक कनि पानि पीबऽके, कैलाकि प्यास लागि गेल छलए। तऽ रुकलहुँ एगो सुभाष डायरी पर, सुभाष डायरी ने, सुभाष भाई। आओर एतऽ सुभाष भाई निकलि गेलखिन इंस्टाग्राम पर, ठीक छै? प्रणव वीर झा, मतलब प्रणव भाई से, रोनित से, सबसे मिलल छथिन। अहू बेर जे पोलो मैदानमे जे मीटअप भेल छलै, ओहूमे गेल छथिन, तऽ मुलाकात भऽ गेल। तऽ अपन चैनल वगैरह देखलखिन, मतलब इंस्टाग्राम I D वगैरह देखलखिन, फॉलो वगैरह केलहुँ हँ आ बहुत नीक लागल बात करैमे। आ भाई साहब अपना तरफ से कोको कोला फ्रीमे पिला रहल छै। कहबो केलियै कि लऽ ले पैसा, तऽ कहलकै नहि लेब। ई छथिन सुभाष भाई, आ देखिए, बहुत नीक लागल इनका से मिलकर। फर्स्ट टाइम मुलाकात अछि। आइ हिनकर दुकान छै सुभाष डायरी कऽ कऽ। ई अहाँके परिवार मोबाइलके ठीक सामनेमे हिनकर दुकान भेल। ई परिवार मोबाइल छै इलेक्ट्रॉनिक्सके, सिमरी चौक पर, मेन चौक पर अहाँके, ई गांधीनगर छै ने, गांधीनगर मेन चौक पर अहाँके परिवार मोबाइलके ठीक सामनेमे हिनकर दुकान छै सुभाष डायरी। आ बन्दाके यूट्यूब I D छै एक्स टी सुभाष अंडरस्कोर यादव अछि ने, X T Subhash underscore Yadav. तऽ जाकऽ सपोर्ट कऽ सकै छी अहाँ सब। एडिटिंगके अच्छा वीडियो डालै छथिन। साथमे एक आओर ओही पर सेम ओहने एगो चैनल छै हुनकर, ओ दोसर कोन अछि? X T Subhash Yadav dot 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 कर। अच्छा, एगो एक्स टी सुभाष यादव कऽ कऽ छै, तऽ ओहिपर कॉमेडी वीडियो वगैरह, अपन डांस वीडियो वगैरह डालै छथिन। तऽ इनका सपोर्ट कऽ सकै छी जाकऽ अहाँ सब। भाई thank you ठंडाके लेल। तऽ फाइनली घर पहुँचि चुकल छी आओर दिन भरिके थाकल हारल दिन छलै, एकदम पूरा मन एकदम पूरा टूटि गेल। एतेक गर्मी, एतेक धूप, ओ भगवान, मतलब बहुत धूप छलै, मतलब बता नहि सकै छी, एतेक चिलचिलाइ धूप पूरा। एलहुँ हँ घर तऽ एकदम मन एकदम व्याकुल छलै कि कखन जाउ, कखन नहाउ, जल्दी जल्दी नहा सोना कऽ, मतलब जल्दी जल्दी कि नहाउ। आबिते देरी तऽ हमसब पड़ि गेल रहलहुँ, लेकिन गृहमंत्री जबरदस्ती, हे जाउ ने नहाय लेल, जाउ ने नहाय लेल, जाउ ने नहाय लेल, जबरदस्ती कऽ कऽ तखन तखन कहलहुँ हँ कि नहि जाइ छी, नहा लै छी, कनि देह हाथ हल्का भऽ जायत। तऽ नहा सोना कऽ ओकर बाद फेरो वएह टी शर्ट डालि लेलहुँ हँ, नहि महकि नहि रहल छै, ठीक छै। तऽ नहा सोना कऽ वएह टी शर्ट डालि लेलहुँ हँ। फेर सुतऽ समयमे एना जनरली तऽ टी शर्ट उशर्ट खोलिए दै छियै, पार रहै छै, एतेक गर्मीमे के टी शर्ट पहिने सुततै। हँ, ओकर बाद आब जा रहल छी रातिके भोजन करऽके लेल, कियाकि टाइम भऽ गेल अछि। कतेक टाइम भऽ रहल छै? Alexa time? The time is 9:17 p.m. 9:17 भऽ रहल छै। तऽ जा रहल छी, अब खाना उना खा लै छी, ओकर बाद फेर एडिटिंग करऽके अछि तऽ एडिटिंग करब। ओकर कतेक देर लगतै टाइम पता नहि, कियाकि भाइ प्रो प्लेयर तऽ भेलहुँ नहि हँ कि 5 मिनटमे एडिटिंग खतम। हमरा एडिटिंग करऽमे काफी लेट लागि जाइए। भले ही पता नहि अहाँ सबके एडिटिंग केहन लागैत हैत, बड्ड नीक, बड्ड खराब, अहाँ सब तऽ बतैबतो नहि छी कमेंटमे। चुप्पा मिथिला भऽ गेल छी, नहि कहै छै बोलबम जखन जाइ छियै तऽ कहै छै यौ चुप्पा बम बोलू बम, चुप्पा बम बोलू बम, तऽ अहूँ सब वएह भऽ गेल छी, चुप्पा बम भऽ गेल छी। अच्छा कोइ बात नहि, एक समय एतै जखन अहूँ सब कमेंट करबे टा करब, मजबूर कऽ देब, मजबूर कऽ देब। तऽ जे भी हो, हँ तऽ जा रहल छी, खाना पीना खा खायब, ओकर बाद एडिटिंग वगैरह कऽ कऽ फेर सुतब, जखन तक सुतू। तऽ चलू फेर आइके ब्लॉग एतहि समाप्त करै छी। एना अभी बंद नहि कऽ रहल छलहुँ, एखन नहाइ छी, एतहि समाप्त करै छी। हँ, गुड राइट अहाँ सब गोटाके, महादेव अहाँ सब पर कृपा बनेने रहथिन। हर हर महादेव।